जे रिश्वत लै छथिन पार्षद जी 20,000 25,000, तऽ एहिपर अहाँके की कहनाइ यऽ? सबसँ पहिले तऽ अहाँके कहि दी सुनील जी, जे भी रुपैआ अबै छै सरकार द्वारा प्रधानमंत्री शहरी आवास योजनामे, ओ लाभुकके खाता पर जाइ छनि। ओहिमे कोनो माननीय पार्षदके सहभागिता नहि होइ छै। माननीय पार्षद जे भी रहथिन जतुका, ओ ओकरा अप्रूवलके लेल विभागके भेजबाबै छथिन आओर अप्रूव्ड भऽ जाइ छै तऽ सब कागज सबमिट केलाके बाद लाभुकके खातामे पैसा जाइ छै। ओहिमे पार्षदके कोनो रोल नहि छनि। हम कोनो भी सरकार अथवा सिस्टम के खिलाफ नहीं छी, हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्ति के खिलाफ छी जे झूठ के अफवाह फैला कऽ सच्चाई के दबाबऽ चाहे छै और ओहि सच्चाई के दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहे छै। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। अपना परिचय दीजिए। हमर नाम संतोष कुमार झा, प्रत्याशी वार्ड नंबर 8, नगर परिषद बेनीपुर। देखू, अहाँके क्षेत्रमे जहन हमसभ भ्रमण केने रही तऽ किछु गोटे पी एम आवास पर कहने रहथिन जे रिश्वत लै छथिन पार्षद जी 20,000 25,000, तऽ एहिपर अहाँके की कहनाइ यऽ? सबसँ पहिले तऽ अहाँके कहि दी सुनील जी, जे भी रुपैआ अबै छै सरकार द्वारा प्रधानमंत्री शहरी आवास योजनामे, ओ लाभुकके खाता पर जाइ छनि। ओहिमे कोनो माननीय पार्षदके सहभागिता नहि होइ छै। माननीय पार्षद जे भी रहथिन जतुका, ओ ओकरा अप्रूवलके लेल विभागके भेजबाबै छथिन आओर अप्रूव्ड भऽ जाइ छै तऽ सब कागज सबमिट केलाके बाद लाभुकके खातामे पैसा जाइ छै। ओहिमे पार्षदके कोनो रोल नहि छनि। आ रहलै बात जे कोनो आओर तरहक बात, ओहिमे किछु नहि छै, ई निराधार छै आओर ई जे छै से किछु विरोधीके चालि जे छै से छै। ओना हमरा अगल बगलमे सेहो प्रधानमंत्री शहरी आवास बनल छै, अहाँ जाके स्वयं देख सकै छियै, पूछि सकै छियै जे संतोष झा आइ तक मानि लिअ किनको तरहक कोनो तरहक दुर्भावना केने होनि, कोनो ग्रीवांस केने होनि, आइ तक ई काज हम नहि केलहुँ हन। सड़क नाली अधूरा पर सेहो क्वेश्चन मार्क उठल रहै। सड़क जे छै, सड़क किछु छूटल छै। ओना आब निजिए जमीन टा वलामे सड़क छूटल रहलै, लगभग सड़क सम्पूर्ण भऽ गेल छै हमरा वार्डमे। आओर नाला जे छै से एकटा नाला महत्वपूर्ण नाला रहै जे बहेरा बहेरी रोडमे छलै हन, ओकरा हम सबसँ पहिले बनबेलहुँ हन जे पानि वार्ड नम्बर 8के जल निकासीके पूर्ण ओतुका व्यवस्था भऽ जाय, ओ भऽ गेल। एकटा नाला जे छै ओ लगभग नमहर नाला छलै, लेकिन ओकर संवेदक के उदासीनताके चलते कार्य अवरुद्ध रहलै, आधा अधूरा काज कऽ कऽ ओ निकलि गेल छै। ओकरा ब्लैक लिस्टेड करैके लेल विभागके हमसभ कहलियनि, विभाग प्रेशर बनेलखिन आओर ओ काज चालू करैके लेल रहै, ताबत अधिसूचना भऽ गेलै, काज नहि भऽ सकलै एखन पूर्ण। अच्छा, तऽ अहाँ दू बेर पार्षद छलियै यौ, पुनः अपना तेसर बेर एलियै हँ, तऽ एहि बेर अहाँके की मैनिफेस्टो छै? जे भी काज छूटल छै सबसँ पहिले पहिला प्राथमिकतामे छै ओहि काजके पूरा केनाइ। गरीब गुरबाके सम्मानके लेल संतोष झा हरदम आवाज उठबैत रहलै हन, उठबैत रहतै दबल कुचललके लेल। किछु एहन काम जे अहाँके मने दिमागमे चलैत हैत कि जीतलाके बाद सबसँ पहिले ओहि कामपर अहाँ जे काम जीतलाके बाद सबसँ पहिले जे अधूरा हमर नाला यऽ ओकरा तुरत पूर्ण करबै। बाबा पोखरि जे हमर छथि, बाबा पोखरि, ओकर जीर्णोद्धारके लेल हमसभ प्रस्ताव पारित कयने छियै आओर ओकर चारू कात प्रोटेक्शन वॉलके लेल सेहो लिखने छियै आओर घाटके लेल। अच्छा, किछु गोटे इहो आरोप लगबै छलै कि आवास मिलैके दौरान जे छै से फोटोग्राफर या ऑर्डर शीट एहि सब वगैरहमे जे छै से रिश्वत, ई पर नहि हमरा भ्रष्टाचार पर अहाँके की? नहि, हमरा एहि तरहक कोनो जानकारी नहि भेटल यऽ। चूँकि ओ विभागके छलै, आबै छलै, फोटो लऽ कऽ जाइ छलै, हमरा सबके कोनो जानकारी, लाभुको केओ नहि कहलथि एहि तरहक बात। एहिबेर वोट मांगैके मुख्य उद्देश्य की छै? कोन चीज पर एहिबेर अहाँ वोट मांगबै? विकास केलियै हन, विकास करबै। गरीबके सम्मान देलियै हन, सम्मान देबै। मुख्यमंत्रीके जे छै से मन पसन्दीदा योजना रहै नल जल योजना, आओर एहि योजना परमे अहाँके वार्डमे जखन हमसभ निरीक्षण केने रही तऽ तहू पर सवाल उठल रहै जे मानि लिअ एखन तक हमरा सबके पानि नहि भेटल हन, एक साल भऽ गेलै ओकरा लगला टोटी, एहि परमे की कहऽ चाहबै? माननीय मुख्यमंत्री जीके ड्रीम प्रोजेक्ट छलनि हँ नल जल योजना, लेकिन चूँकि एकर टेंडरसँ काज होइ छै आओर विभागसँ जकरा जिनका टेंडर भेटलनि ओ सहीसँ एकर सही समयपर काज नहि कऽ सकलखिन आओर तेँ चालू नहि भऽ सकलै। किछु किछु कतहु कोनो दिक्कत भऽ गेल रहै कि जमीन मामला लऽ कऽ, किछु ओतुका पाइपिंग लऽ कऽ, किछु ओतुका लोकल आदमी लऽ कऽ ओहिमे दिक्कत भऽ गेल रहै। आओर हमरो ई खेद यऽ जे ससमय ओ कार्य पूरा नहि भऽ सकलै।